ए दिल्ली वाली, एकटा तऽ उम्हर चलि गेलै। भूख लागल यऽ। दिल्ली वाली। अरे क्या है जी, दिल्ली वाले बोल के जो मेरा माथा को खराब किए हुए है। कथी हुआ? खाय ला कनि दिअ ने, भूख लागल। एक बात बताइए, आपको रह रह के खाली भूख लगता है? आपका पेट है कि कुआं है? भूख लागल है तहन ने कहै छी खाना दे ले। आहा, खाना बनाते बनाते ना देखिए ना हमारा सुंदर सुंदर हाथ ना जल जाता है, तो हमसे खाना नहीं बनेगा। क्या कर रहे हैं? ये चीटी था, इसको मार रहे हैं। आप सुधरिएगा नहीं ना? खाना नहीं है घर में? नहीं, मैंने नहीं बनाया खाना। वो कहाँ गया? कौन दीदी? हाँ। हमको क्या पता कहाँ गई। गोबर है सुखे पानी दे। दीदी आ गए। सुनिए ना हम क्या बोल रहे हैं, इनको रह रह के खाली भूखे लगता रहता है, हम इनको क्या करें? कोई सुइया लगवा दे जो भूख नहीं लगेगा, कोनो दवाई हम खिला दे। खाय ला दिए ने कने। बाप रे बाप रे सरधुआ, एगो तो हमरा तू कमा कने खिया पैली तो दोसर आइन के गारा में का बांध देली। अब हाँ? बात बात पे कथी करता था? इन्ना इन्ना क्या कर रहे हैं ये? हाँ? क्या हो रहा है ये? कमाए ले खुनाथी धनी छो तोरा। हाँ? उठ सब। मारिए इसको दीदी, ऐसे में नहीं सुधरेगा, नहीं सुधरेगा ऐसे में। भगवान फुट्टा रे। मारी। कमा ले कथी कथी धनी छो रे? कमाई के मोने ने करे छै। आहा, तो कथी हम जाए कमाने के लिए? लाके जाए कमा के खिला दे। पागल भ जाब गए, ग पागल भ जाब। नहीं मन होइ छौ, नहीं मन होइ छौ कमाइ के, नहीं मन होइ छौ, नहीं मन होइ छौ, नहीं मन होइ छौ, नहीं मन होइ छौ। कितना भी मारेंगे इधर थक थक कर बोतल जैसा पड़ा रहेगा, लेकिन कमाएगा नहीं। छोरी सब। हमरा तो जिंदगी झंड हो गया है, जब से मेरे को शादी कर गए हैं तब से ये जिंदगी में नरक बन गया है। इसको तो मन करता है मोड़ के हम गुनाह की धरा दे अच्छे से। कथी देख के कली कथी ला मारै छी आँय? हमरा? कथी देख के कली? ये तो हमको बोला कि हम अथी 20,000 रुपया महीना कमाते हैं, बीस बार बार हजार। दिन हम ऑफिस में काम करते हैं। हाँ। हमको क्या पता था कि ऐसा निकलेगा, हाँ, ऐसा निकलेगा। जकरा हमरा घर तो जिंदगी बर्बाद हो गया। अरे ऐसे जकरा शादी घर में करके। दू दू टा घर वाली रहते, जकरा से कमाई ला जेतै। आप ऐसे नहीं चलते, नहीं, ध्यान नहीं, को नहीं, सीधा नहीं। करिए ना। पति हमको- परमेश्वर हमको तो करिए देंगे जी। सीधा हम। काहे ले जाइएगा आप कमाने? अरे कमा के तो दू दू गो मौगी है, ये है कोठा पर जाएगी, आ कमा के तुमको तुमको ला के देगी। हाँ दीदी, अच्छा, बैठ के खाना, सुनिए ना, अब है हमको ना? यही लगता है भर भर रात कोठा पे नाचना पड़ेगा। जने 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 बाप, रोज रोज के यहे धंधा हमरा घर के छै। जे रोज रोज के यहे धंधा छै। आँय? जाउ ने। बाप रे बाप रे सरदुआ, कते कम खियाइयो घर में। एकर सुनू ने, अखन ते धान काटे ले आयल छलै, कहिला चल ने जाउ अहीं। ये मौकिया दुनू आदमी चल। हमको बोलिएगा तो लाख का पचरा फाड़ देंगे अभी हम, समझ लीजिएगा। आ थुथुर के केतनो मार मार भी नहीं छुसु नहीं। दीदी इधर सुनिए ना, हम क्या बोल हमरा रहे हैं। भूख लागल या बोले खाना क्या? दियौ ने। ऐ, चुप रहिएगा। पेट में घा क दियो, कुछ भी कहन क दियो रे लखवा वाला टुटकी वाला हेजा वाला मर्द वाला सारा धुआ रे। सुनिए ना। आ घर में अन्न छै पानि छै जे तोरा क क दियो खाइ ले। अरे अपना ओकर गोबर फेंक के एली हन एगो ढेरी, तब जरा खान मार ई ना, ऐसे में नहीं मौके के खाइ ले, हमहू खाइ फोड़ के फोड़ देंगे, आँय? कपारे फोड़ देंगे इसको मार के हम। जे तब हम खैलो हन आ सारा धुआ कत साइन क दियो रे। रात में हम बनैलो हन से हेते माने भात रह गेलै हन टोकना में बस का से सब दिन- ओहिना रखने छी सब बहुत हम दिन नहीं खायब। बसिया भात खला दै छियै। रुकि जाउ। नहीं तो चटका दियो। अब खाली एगो यही देखना बाकी रह गया था। हगे मुँह तला जाबी से टाँसी फुटल रहै छौ। तेते मारि मारै छी ते दुनू से 4 दिन से हगने नहीं छियै। अजी बाप रे, मुर्दा जग जाएगा ऐसे ही। है मौकिया 15 आदमी से शादी हो गया। सुन ना, शादी के तो आए, कथी बाजी? चल चल पहले धान काटे। कहाँ जाए हम? नहीं जबी तो हम कमा के खियाइयो दोनों के घर में, हम कमा के नहीं खियाइयो। नहीं, जैसे हम काम करते ही नहीं है, चलिए क्या करेंगे अभी हमारा छोड़ बा। देंगे। हाँ। बैठल रही अंगना में। हाँ। समझ गई। आ ज्यादा एनो एनो कर मुंह पकड़ को लोटा फाड़ देंगे सीधा, हमको पैसा आना नहीं है अभी तक। कहलिए जे दुनू मोगी रहते घर में, कमा खटा के उ सब आनते बैस के खायब, नहीं चैन से नहीं रह दैया। घर में छै किछो कि नहीं देखे छी। महकै कते छै बुझाय बसिए भात छै। कमाई के एको रत्ती मन नहि करै छै। आस लगेने छलियै दुनू मौगी पर, लेकिन की करियै, गेलै कमाय लए, आब इएह सब तऽ कमा के खिबै छै। चलिए थक गए। हाँ। ऐ, क्या हो रहा है ये? रे सरदुआ रे कते कर कौन है जी? ल ल ल। हे भगवान, हे भगवान, हाँ? थोड़ा सा कमाने क्या चलेगा? देखिए इसका आराम कहानी। और ऐसे पति होने से अच्छा तो मरिए जाना सही है, कम से कम धरती का बोझ कम जाएगा। खाइ छी तऽ हो गेला जाइत जे जब गाछी वृक्षी तऽ कोसी फुटल छै। आँय? आ हगबै तऽ गैरो नहि धोअ पड़ै छै। इधर सुनिए तो, ऐसा कोई आदमी अपना दुनिया में हम नहीं देखे जो खाक के गारो नहीं धोता होगा। बस बस कर फुटा नहीं तन जे दे यहाँ से हम आप। कहैत रहै छियै राति कऽ कि हमरा तऽ मोन होइ छलै कि जे मौगिया भास भास मारैत रहै छै, लेकिन हम की जाने रही सरद हुआ मारैत रहै छै। पगला उगला गए है, हम कहीं ऐसा काम करेंगे जी? इसी का काम होगा। नहि। कमाइ कथी घुनाटी किया भेलै? लकवा वाला किया ने कमाइ छी? हमरा कमाइ मे मोन कहाँ लगै छै। अच्छा जैसे ऐसे ऐसे क्या चल रहा है? हाथ में लकवा धर लिया है। एते जे बसिया भात धैने रही दक्षी में हाथ काटि को कऽ काहे आब दुनू तकलीफ सौतीन दे तक डाली खायब हाथ सेहो सरद हुआ खा गेल। बोलते हाथ को कहा है तकलीफ दे। दीदी, अपना लोग का किस्मत में खाना नहीं लिखा है तो क्या होगा? की भेलै? हम तऽ मरतो मरतो की खाइ भेलै लेली। कनिया? बाबूजी। की भेलै? हेतै कथी बाबूजी, हेतै कथी? जे रोज के कीर्तन भजन अंगना में होइते रहै छै से होइ छै, और कथी हेतै? आँय? ई कीर्तन भजन नहि बुझलियै। ई जपाल रखने छलखिन जनमा के हमरे सबके दुख दै ले। आँय? नहि गेलै कमाइ लए? गेलन से नहि देखै रे तोरा तऽ कहने छलियौ ने, आँय, आकि हम जाइ छी गिरहत के पछवरिया बाढ़ वाला खेत पर जौन सब छै ओहिठाम जलखै लऽ कऽ, आँय, आ तों चलि जइहा हुनकर जे गाछी वाला खेत छै ताहिठाम। बाबूजी सुनिए ना बाबूजी, आ, हम क्या बोले? अरे ये तो खेत में हम लोग को भेजता है धान काटने के लिए, अपने नहीं जाता है। बाबू, तोरा बुझल छै ने, हमरा कमाइ मे नीक नहि लगै छै एको रत्ती। हाँ रे सार। खान सरद हुआ के रे फोड़ देंगे सीधा हम, कनपट्टी को फोड़ देंगे। एते सुंदर हाथ कितना तकलीफ दिए। देखी। हाँ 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 हाँ, हम लोग का तो शरीर शरीर आ नहीं बौआ है। आ दूटा बहू करे तकलीफ नहि भेल? नहि। दूटा बहू केलही तऽ तकलीफ नहि भेल? तो ही दिन ने सोचतीही कि एकटा घर में छेबे करे आ दिल्ली गेलही तू एक साल। काले सोचतै ओ बात, काले सोचतै, बुझलक की एकदम। कहियो बाबू? हुरक पड़ी के लेबे तऽ चमका बाबू के करत। कनिया मारै छला तेलात आ खाइला दै छ बसिया भात। ना तो चिकन बिरयानी बना के खिलाएंगे। पागल आदमी तुझे। सब दिन बसिया भात खाइला दिए। अच्छा। हाँ। नहीं नहीं, टटका भात लोग तऽ पेट में हुराठ नहीं देबो, पेट में कछली कारण कर देबो। बौआ। सरद हुआ। हाँ बाबू। तोरा तो बसियो भेट जाइ छौ। हाँ। बाबू ओ सहोदरा, या केटा सुंदर हमर बाबू छलैया गे रे सहोदर बाबू। के के? गे माय गे बाबू। ये मोर भगवान रे, बाप रे की भेलौ गे? की भेलै? 11 के सारा बाप बोहक पोता के आनी को न होता। हमरा कहला का बाप तोहर मरि गेल घंटिया। के कहलको? गे के कहलको? ए, पहिले पहिले। धरने के मौका के धरने के बच्चा के धरने के, बाप रे बाप। रुक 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 रुक, सारा दुआ तेरा हाथ में लकवा पकड़ ले छौ। हां? गे, के कहलको? दाँती छोड़ैयो ना। क्या हुआ, पहले पूछिए उनको। दादी लागे लागे। बाबू। हाय, चुप ने बाप जीते यो। की भेलो बाबू बाबू? यहाँ पे है। हमरा कहला का राजेश राज भारत की सरवा बहक पोता से दुनू फोन कले छला, बाबू मरि गेल। आ तू बुझि लेलही अरे बाप रे। जे बाप मरि गेल? ओ सही में छलिए, काल्हे हमर बरही भेल, छड़ा जे जन्म लेलकै। छौड़ा जे आ जन्म। सोहरी में से भागल भागल चलल अइली रे दैबा। ये आबू हो सब। अरे, रे नीक नहीं होतो रे, बाबूजी जिंदा है। अरे बाप रे। अगे बाबू चुप रहो गे। ना। पहिने ककरो फोन कऽ कऽ पूछि लेती, हमर बाप ठीके मरि गेलै? ना। हाय, तो वही असर में लोग पूछऽ लगे छै हिनका। हमरा कहलकै कि भाई तो हम जा एहिठाम पूछलिए केना मरि गेलै बाबू, कहलकै जामुन पेड़ पर से गिरलै, वएह डोसिल फूट गेलै, मर आब गेलै। चुप ना, चुप ना, देखै छी बाप बाबू। रे की बाप। तरह हुआ देखो तो। हम तऽ जानते छलियै बाबू के है डोसिल 2.5 किलो के छी, जा 5.5 किलो डॉक्टर बा कहने रहे। हम कहली बुझाइ जामुन पेड़ पर से गिरलै आ उ फूट गेलै बाबू, के तऽ चलि चुप ना, गेलै। देखै छी बाबू तखन जिन्दे है। बाबू चुप ना, चुप। ओ सहोदरा। तो हम एकटा तऽ बेटा लऽ कऽ छी टेंशन मे। की भेलै, की भेलै, कथी भेलै? आ? देखी ने। जेहने जन्मा जन्मा धरथिन तेहने नहि हेतनि। हमरा आरके माय बाप कोनो बाल बच्चा जन्मेलक? अरे एकटा के एकटा तऽ बियाह कहिये देने छलियै, 1 साल के लेल गेलै तऽ या उठा कऽ जे आनलकै एकरा। है बड़बड़ी करेगा बाबूजी, हमको कुछ आय। मेरा गलती नहीं। होइए कि जे तोरा दिमाग आइ आर गोले। घसकि गेलौ हन। आँय? बाप पागल रे तऽ भऽ गेली तोरा बाप। दुआरे। गै बुच्ची, आय। हमरा घर के अथी में तू नहीं रह, तोहर जिंदगी बर्बाद भऽ, छोट बच्चा छौ, तो चलि जो, है चलि जो हम तू। चलिए ना। बाबूजी के बात। हाय, आब कतऽ जेथिन बच्चा लऽ कऽ एलखिन हन, फुला बच्चा लऽ कऽ एने से एने, एने से एने डोली पर चढ़ा कऽ करी। सारा दुआ दुनू हमरा घुमा। आब रात रात 20 गो रुपैयो खर्चा भऽ गेल, बच्चो के देलकै, हाँ, कच्चा नहि। एगो चलि गेल, दीदी, आब एगो छोड़ि कच्चा दियै। चलि गेल। बाबू तोरा जकाँ मुँह छै, टोल में सब कहै छै नने पर गेल छी, देखो तऽ सब कहैत रहै छै। जेहने सुलक्षणा तेहने सुलक्षणा। खाली तोरा जकाँ है डोसिल बढ़ब हमरा बेटा के, बस एके रंग के। हाय, महकरा बहुत हट के रहिए। देखियौ आब जे अइलौ जते हन, खेने छलियै सबटा कहलियै चीज जे के लिए गेलै, फेर भूख लागि गेल। 5 दिन रहू, बुझलियै? बाबू कनिया, आँय? एना मारला पीटला से नहीं हेतै। हम एक बात बोले, हम पैकिंग करते हैं और निकल जाते हैं दिल्ली, मांग का सिंदूर पोछ इएह लेंगे, तऽ बचल छलै। अरे गले के आय। मुंह फेंक देंगे हम। बाप भाई के नाक काटा, नाक टिक काट के ना, हम पहले भी जाएंगे जी। आगे तो सुरहर के देंगे। अमीर बाप का बेटी सही से घर में आके हम बस गए। ये बाप के बेटी। छिछिया आप तो बोलिए नहीं। बाबू। जा, जा, जा। जा। बाबू देख, देखी सार। दीदी तो सही में फंस गया है। हाय हट, हाय हट, हट, नहीं हट। मर जेतै, मर जेतै, हाय, मर जेतै, मर जेतै बाबू, और सब मर जेतै बाबू। ए मुड़ी में फंसल छै। दीदी मुड़ी में मुड़ी में फंस गया दीदी। रुको रुको रुको। एक काम कर, बैठ, बैठ। अब बैठिए। हाँ, देखिए देख। की सब देखे के भेट रहले हे दाता दिन का कौन कनिया जदी जय। हमरा घर पर जय लागल भाई, घीच ला। से नहीं जा। हाँ, हमर भाई मरे पर लागल है। नहीं, रुक जाओ। हाँ घिचियो घिचियो, जोर से, जोर से, तू तू जोर टांग से। पकड़। हाँ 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 जोर से, जोर से घिचियो बाबू, जोर से। जा जा, देखिए देखिए। अरे बाप रे बाप रे बाप। बाप, की भऽ रहल छी हमरा अंगना में से नहीं जा। सार बेटा लाश जान गिरा लऽ पर लागल छी। ई सार बेटा जान लऽ कऽ। हमरा पकड़ा गिर गेल, हमरा पकड़ा ना। दीदी पकड़ा, पकड़ा। तोरे सुधर जाए। हाय हाय हट, हट, मार देत पैसा। जकर दूटा कट्टा रहतै तकर घर वाला मारि खेतै। मार देबै। सारा तो मार खाते, हम मार खाइयो गा। हम खाइयो गा मारा गा। ई खेतै। ए मार के काटी जा जा, घुमा गेली ये माबू। हो घुमा गेली हो। बाप रे बाप। हो हमरा जल्दी रिक्शा मंगा दा, चल जा। तू हर चीज करे लगल ही। झगड़ा छोड़ा में जाइ छलियै तोरे सबके, कहलियै ई गू के असर जे पड़तै ओहिमे छोड़ा के सर्दी भऽ जेतै, जल्दी से पहुंचा दे हमरा। देख, तोरा हम तखने कहलू चलि जो। ई भौजी रोक लेलको हमरा। बाबू ई आदमी पोछते, पोछि दहन। ओकरा बा ये पैठ भाई जाओ, पैठ जाओ सार, हम तऽ तेना के पोछि देबो ना आ कि सीधे ऊपर तक चलि जेबै, बुझली ना? दीदी अब जाइए, पोछ लीजिए कल पर जाके। कल पर धो ले आ रिक्शा में नहि अबै छियौ। साउस से रिक्शा में नहि अबै छियौ, एहि घर के रामा खटोला पोछि दियौ। हालिया पोछ लिया। तऽ जिए लगा चटने ले। रे बाप। रे छोरा, की कहले छलियै रे? जी लगा चटिया। हाँ। हो। पोछि देतै। सएह ना? हाँ। ए बात। ये भैया। अरे तोरा संगे चटबै। बाप रे बाप, पता नहीं अब कैसे कैसे दिन देखना पड़ेगा। चला दीजिए, चला दीजिए। हाँ आदि छोड़ दीजिए ना। एक